नमस्कार, प्रणाम, जय माता दी सब केओ के। आइ वीडियो बना रहल छी साथी सब, एगो विशेष बात लऽ कऽ अपने सबके समक्षमे उपस्थित भेल छी। अपने सबके शहर इनरवामे नगरपालिका वार्ड नंबर 2 पॉपुलर फैम के छेवमे भरखरे नया नया खुलल ठीक ठाक पॉलीक्लिनिक एंड जेन केयर फार्मेसीसँ अपने सबके बहुत सुविधा सब लऽ के आयल छै। अपने सब जते से भी वीडियो देखे छियै, सबके वीडियो के वॉच करबै और जतऽ तक सकबै वीडियो के शेयर करबै। साथी सब, हमरा सबके सेवा सब अछि। फागुन 5 गते से एमबीबीएस डॉक्टर सब चेक जाँच करल जा रहल छै, वो भी एकदम फ्री कॉस्ट। एमबीबीएस डॉक्टर से निःशुल्क ओपीडी सेवा सेहो उपलब्ध करायल गेल छै। तहिना कऽ के शुगर, प्रेशर एकदम फ्री कॉस्टमे एकदम फ्री टेस्ट करायल जा रहल छै आ विशेष छूटके साथ अपने सबके दवाइयो उपलब्ध करायल जायत। तहिना कऽ के हमरा सबके सेवा सब अछि x ray, video x ray, lab, ECG, फार्मेसीके साथ 24 घंटा इमरजेंसी सेवा अपने सबके समक्ष एतऽ उपलब्ध करायल जेतै। तहिना कऽ के 24 घंटा अपने सबके एम्बुलेंसोके सुविधा छै। आओर एगो विशेष बात, 5 गतेसँ हरेक दिन एकदम विशेषज्ञ डॉक्टर सबके द्वारा चेक जाँच एकदम भऽ रहल छै। ताहि लए कऽ अपने सब जतऽ तक ई वीडियो देख रहल छी साथी सब, सब केओ ई वीडियोके शेयर करबै। एकर सम्पर्क छै, हम कॉन्टैक्ट नंबर एहिमे दै लए चाहै छी। ठीक ठाक पॉलीक्लिनिक एंड जेन केयर फार्मेसी, जे जिला सुनसरी, सदर मुकाम इनरवा नगरपालिका, वार्ड नंबर 2 के पॉपुलर एफएम के छेमे रहल छै। तऽ साथी सब, अपने सबसँ आग्रह छै, सब केओ ले वीडियो धमाधम शेयर करियौ आओर जल्दसँ जल्द एतऽ आबैके कोशिश करियौ। धन्यवाद।